हां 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 निकल तू घर से बाहर निकल। हां तोहर बाप के को दिन ला शर्म नहीं होई हो। मोटरसाइकिल गछ लेलको अखन तक मोटरसाइकिल देखल देलको हन। हां दोसर छोरा मर्दवा के देखै छी आइ काल्हि में बियाह भेलै मोटरसाइकिल कनी से हुर्र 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 करै। आ हमरा कथी के हमरा आइ उपाय नहीं छलै। हां तार रुपया त हमरा कथी ले मारै छी खरीद लियो ने। हम क्या कर जे कमा के गाड़ी बियाह तोरा से केलियो ने बाप तोर गछै छलो कि मोटरसाइकिल हम देब, लेकिन अखन तक मोटरसाइकिल आ धिया पुता भ जेतै तब देतौ मोटरसाइकिल। त हमरा मार के मिल गेल मोटरसाइकिल। त तू कला ने बाप के फोन करै छी, कला ने बाप के फोन करै छी, कला ने बाप के फोन करै छी, कला ने बाप के फोन करै छी। की भेलै की भेलै की भेलै तू नहि जानै छी जे की भेलै? हां हमर त कजिकर में जरल ये कि ओइ घर में हम बेटा के बियाह दान क के हम फंस गेली। बाप रे बाप काल्हि परसू में बड़ा हमरा शौक अरमान रहे कि हमरा बेटा के मोटरसाइकिल भेटत। मौगी सबके देखै छियै दहेजुआ गाड़ी से बेटा सब ल के अबै छै, कोटा उठाबऽ जाइ छै त औंठा लगाबे जे जाइ छै त मोटरसाइकिल से उतरै छै दहेजुआ गाड़ी से। जे अहिना मंगै छियै साकार नै छु, साकार नै छु तो ने मंगै छियै गे। नहीं छलै यार उपाय त गछलकै कथी ले वएह ना गछबे नहीं काल्हि परसू में देखियो कर बियाह भेलै मोटका के बेटा के आ से देखी बुलेट गाड़ी देलके। हम त आपसी मांगै छी हमर बेटा गोर बुबुका आ से एकरा गाड़ी नहीं भेटल ओइ करियकबा के की जाने मास्टर के कथी जे के दे दे कथी दे एकरा बाप के आंख में तब मार एना थोड़ी सुनतौ। है उठ ने बाप के फोन करी ने कुछो। हमरा शौक लागल रहे कि मैं मोटरसाइकिल देते तो तोरा अब्बा ठा के ल जतियो हटिया मुन्नी कच्ची सब्जी सब खरीदाबे ला। माता हमर पहिने चलिए गेल गई। फोन कर फोन कर अभियो बज ने बाप के फोन करबी कि नहीं करबी? हां करबी कि नहीं करबी? के करबे करबी ने जो तो बाप के फोन कर आ कहीं काल्हि के डेट में मोटरसाइकिल ल के रखतो आ नहीं मोटरसाइकिल लेतो तो सोच ली तोर ई हाल कल जे कोई नहीं किनत। जल्दी कर जल्दी रोदना नहीं पासर न तो चमड़ी छील के डुगडुगी बजा देबौ। अखन की भेलौ तोरा त साफे क देबौ सरफ ध के। ने गई हां ओनाहि तो ई मौगी हमरा नहीं पसंद हो। हमरा जोकर हइए नहीं हमरे नहीं तो गोर बुढ़ा के रहते हट्ठा कट्ठा बॉडी बिल्डर त नीक रहते। देखी दुनू हाथ में लड़ू छी मोटरसाइकिल दऽ देलकै त कोनो बाते नहीं छै आ नहीं जे देलकै त एकरा की करै छी डिटर्जेंट धऽ के एकरा साफ कऽ दै छियै आ दोसर के लबै नीक जकाँ गोर भुभुका जे नगिनिया चक्का चलतै अंगना घर में। आ रुपैयो जे ज्यादा दे मोटरसाइकिल दे। हां रुपैया मोटरसाइकिल रे जते मंगबै तते दे। एकरा साफ करबै तब ने ई चलि जेतौ तकरा बाद। हां एकरा पर चढ़ल रहिए हम नहीं रहबो अंगना में त तो चढ़ल रहिए तो नहीं रहबे त हम चढ़ल रह। हां तकरा बादे किछु होत। जा कते दिन से समाद भेजै छै। भौजी कते जाइ छी? हम तोरे घरे जे जाइ छी। हमरा घरे जाइ छियै? कहिए हम बियाह दान नहि करा दे, तोर बहिन तहिन छै तऽ एगो करा दे ना हम बियाह। बियाह दान करा दिया तऽ बुढ़वा के लाल नाम ये। हां तऽ हम बम्बई दिल्ली जेबै कमेबै खटेबै आ लगबो करै छी बुढ़वा के जकाँ। से हमर लग पैसा के कमे कते जमीन जगह घर द्वार है तऽ कमा के कथी करब? अरे कतबो जमीन जथा छै तऽ जमीन जथा लऽ कऽ धो धो चटबै आ बेच बेच के खा लेबै तऽ कथी रहतै से पहिले कहू तऽ। आ कमेबै जे तऽ पाइ होत तब ने बियाह करबै तऽ कनिया होतै। एना मे के बियाह करबै? बाप दादा के संपत्ति हमर छै ना 3 पुरकी खा के खत्म कर दे तैयो नहीं खत्म मत दे। ये दुआरे नहीं कमाबे जब खाली। अरे सुनू ना अहाँ के अछि कि नहीं जे 3 पुरखा हमर कमा के अथी कऽ देतै तैयो नहीं हेतै, लेकिन बेचऽ लगबै तऽ मिनट में बिका जाइ छै। सब छोड़ू हता बेचा बेची जमीन जगह पैसा कौड़ी हता। हम बियाह दान वाला गप कहू ना कोनो लड़की तक निमन देख के हमर नहीं बियाह करा दे एना हमर जिंदगी कटतै। के करत बियाह? बड़ मोन है बियाह करे पर। पैसा है तो सब है पैसा के आगे बड़का बड़का दे पैसा है कथी हो जाए छै तो बुझबे नहीं पैसा छै तो सब छोड़ी मगी थूकतै पर से कहू ना पहिले। तोरे बहिन नहीं छै। अरे जींस पहिरै छियै ना ना जींस पहिनती है जींस कथी पहिनब गरम लागै छै। गरम लागै छै तऽ तखने अहाँ बुढ़वा जकाँ पहिरने छियै जमाना वाला अथी तऽ केना होतै से कहू पहिले। कनी जाइ छियै हमरा समाज भेल छलखिन लाली चाची हम दोसर से बात जाइ छियै हुनके। हरिओम कनिया कतऽ जाइ छी? काजे से जाइ छलियै कहलियै ने कि सोचै छलियै हिनका घरे जैतियै एकटा गप छली करैके। कहली कि जे एकटा नीक लड़की होती तऽ कहितथिन मंगला के बियाह ला। मंगला के बियाह? हाँ। मंगला के तऽ केहन सुंदर पुतोह घर बसै छै तऽ फेर ई मंगला के की करथिन? दू दू गो बहु करथिन? कोनो जोगर नहि छै। कोनो जोकर नहि छै तैयो जकरा अनलखिन से तऽ तुरते घर छोड़ि कऽ पड़ायत नहि। हमरा बेटा के दोसर बियाह करे के ये, हमरा ओकरा बारे में किछो नहीं सुने के ये। आ बहुत जल्दी ओकरा हम घर से बाहरो करब। किया करै छै? लूल छै कि अपंग छै कि अलेल हमरा छै? अब जे चीज मन के भावे नहीं करतै उ घर में राख के कोनो फायदा नहीं। बात किछु और हेतै, मन के केना किछो नहीं छै। आ नहीं सकारलक से देलक हमरा। हां की नहीं सकारलक? हां गाड़ी सकारने रहे, गाड़ी नहीं देलक हमरा बेटा के। हे राम, अरे गाड़ी नहीं देलकै त आगा पाछा दूगो हेतै त एगो बेच लिहे त एगो रखिए। ए जहन हम किनिए लेब तो ई बेटवा साराधी के आ कहै छै जे बोहक पोता देत त ओकरा की करबै? ताहि दुआरे अपना घर के व्यवस्था किया खराब करथिन? व्यवस्था कथी ले इनका लड़की बताबला कहली कि परिवर्तन सुनाबला कहलियै ना। अरे के एहन बेटी बाप भौर छै जे एगो रहबे करतै कनिया दोसर अपन लड़की में देतै? कि एकरा एकरा घर से बाहर करऽ वाला छियै, लड़की देखा वाला नहीं कहलियै। बुझाइ छै जेना ई के कहतनि जे ककरो बेटी के घर से बाहर कए देथुन, ठोट पकड़ के दाबि देथुन, खाता में फेंक देथुन। एहने इंसान छै। अब जे हिनका विचार होइ छै हम सब एहन लोग नहि छी। छोटी में हाथ लगा के एते खगल नहि छी जे कहबै दोसर बाप के बेटी के जे छै से कतौ बाहर डुबा देथुन आ ई दोसर बियाह कतौ के खगल नहि छी। के सूफ फसलक चल गेल जिनका अपने 72 गो छै। हमरा बेटा के बियाह केना नहीं होतै? नहीं गेल छलियै। शनिचरी शनिचरी ना कान सुकरी छ घर में की भेलो? मुँह कान लटकल नहीं किछो, गोर लगै छी। खुश रह। की भेलो? कहाँ कुछ बढ़िया छियै ना? हम बढ़िया छियै, तू बढ़िया छ तोर तऽ मुँह कान देख कऽ हम छकित भऽ गेलहुँ जे की भेलो। कते खुशी से चलियो भेंट करै ला, की भेलो कह ना? अहाँ तऽ गाँव में रहै छलियै ना, जब अहाँके पता छलै जे घर के लोग राक्षस छी इंसान नहीं छी तऽ कथी लए हमरा गरा में के फांस लगेलियै अहाँ? तऽ की भेलो से राक्षस छी? तोरा की केलको हन? बात तक कहलखुन मेहमान? बात कहै छै साँझ भिनसर दुनू माय बेटा उठौना कयने छै हमरा एगो गाड़ी खातिर। एगो हमर तऽ बाप माय छै घटांगर, जब बुझै छै कि जे आदमी बुझै वाला नहीं छै समझे वाला नहीं छै ओना के फोन कऽ कऽ रोज कहै छियै जे नहि हेतौ तऽ जे तू एते कर्जा ब्याम कैले तऽ 50-25 हजार और कर के तू एहि चीजसँ तू मुक्ति पाबि ले, कम से कम हमरो तऽ जान बचत ने। आँय तऽ एक तऽ हमर माय बाप नहि सुनै छै। अरे माय बाप नहि सुनै छै तऽ तू माय बाप के कहली फोन कऽ कऽ? कहली मारे पीटे है रोज कहै छियै फोन कऽ कऽ। तू हमरा कहने छलही से कह ना? हमरा तऽ ओहि दिन फोन के तोरे बाबुए फोन केने रहथुन जे जाकऽ कनि भेंट कऽ आबही, तऽ हम कहलियै हम तऽ गेबो नहि केलियै हन तऽ जाकऽ भेंट कऽ आबै छी। तऽ तू हमरा कहतीही तहन ने हम हुनका सबके कहितियै। हैं कथी लए कहबै जे जते माय बाप तऽ माय बापके नहि कहबै जे तू दूहो हमरा अहाँके कहि कऽ की हेतै? अहाँ अपना घरसँ तऽ नहि दऽ देबै? घरसँ नहि देबै, लेकिन हम कहतियै ने जे ओकरा मारे पीटे छै से किया नहि देलियै गाड़ी लऽ कऽ। आ ओकरो सबके ज्ञान नहि छै, एकटा गाड़ी लए मारतै पीटतै नहि? जहन मनुख घर में चलि अबै छै तऽ अपन अपन मनुख लोग बुझै छै, बेटी समान लोग बुझै छै कि मारे पीटे छै। घर में समझदार इंसान रहै छै से नहि बुझै छै जे हमरा लग गाड़ी नहि प्यारा या इंसान प्यारा या जे दौलत के भूखल रहै छै ओकरा इंसान नहि चाही, ओकरा दौलत चाही। एहन हटा कटा देखै में छै, अपने कीन लेतै से नहि, दोसर के अथी पर रहतै से पहिले। यहाँ अम्मा माय के खिस्सा भऽ रहल है। देखियौ खिस्सा नहि भऽ रहल छै अम्मा माय के। अहाँ जे मारै छियै पीटै छियै से अहाँके नीक लागैया? मारबै किया नहि? हम तऽ अहाँ के थुरती, अहाँ अगुआ छी, अहाँ हमरा किया फसली पहिले बताउ? अहाँ के नहीं कहब त केकरा कहब? हमरा जे कहब अगुआ छै अहाँ के टकुआ घोपब टकुआ। हां से टकुआ अहाँ के छोड़ देब। जब बुझलियै कि ओकरा औकात नहि एकरा बाप के त किया हमरा फसलियै? कथी फसली? फसली तब बियाह नहि हुआ 75 हमरा दरा जाब दू हाथ के। अच्छा हमरा घेग लटकल कथी? हम बहुत बता नागर लूल हमरा बियाह रहत कत कोनो लड़की के लक भाग जैते उड़ेल जैती। लक उड़ेल जैती भाग जैती। चुपचाप हम फोन करियो। हम किया फोन करियो? फोन करियो कहियो मोटरसाइकिल की आख जे कहि देलियो। आब दोबारा नहि मारबै से कहि दै छी। मारबै किया नहि? आब अहाँ के मारब। के हमरा मारब तऽ हम छोड़ देब। कथी छियै? कथी छियै? हमरा मारब बियाह के हमरा बियाह के फसाब नहि हमरा किया फसला रे? कोइ ना पूछू कहत रहो थुका नी राजा पैता त गेल निकल जाओ हमरा घर से। निकलू हमरा घर से। बेटा से दोस्ती करे लगे त हमर दोस्ती कर करे। पहलवानी खेल जा टाकी वाला लकड़ा मारकी वाला कुश्ती वाला फसा दे अगुआ जका जका बियाह करे के तका तका से गंजा उला लिया जे दू चार दुर्गा सब से दीप नेसने फिरा सब से कते लोक खन बजा ना। हैं निर्मला के दोस्त के पकड़बाजी खेले छी। चुपचाप कह दी निकल जाओ। बेटा के बियाह नहीं होया कतौ बियाह कर रिश्तेदारी तो जाके पर चाहिए हमरा से बाहर खेले या। हैं रिश्ता नहीं छो, रिश्ता तोड़ लेते किया तोड़ लेते रिश्ता? अगुआ बने अगुआ अगुआ बने छी टकुआ घोपि देबौ नै तोरा हम त निकालबे कर थुका तोरा घर में जाओ हमरा घर से जा छियो बुझले दोबारा सब ने हमरा घर में कहि देली देखै छै कुत्ता कमीना के हम जा छियै फोन करला पुलिस दरोगा के सब कुत्ती कमी त अपने छी सब काम से भर अपने छी पुलिस के डंडा गाड़ पर दिएबै बुझली बढ़िया से अगर दिमाग ठंडा क देबै एकरा छोड़ देबै का हां तू तोरा संगे मारा पीटी करत त हमरा संगे करत त जबरदस्ती आ छोड़ा के नै भ गेलो खिस्सा पिहानी के आ गे कलही बाप के फोन की काल को मोटरसाइकिल कहिया लके तो 1 महीना के टाइम ललके। अच्छा 1 महीना के टाइम लेलके आ तब तक तोहर 1 महीना तक धलैया तक चालू रहतो चालू रहतो चालू रहतो तोरा धलैया तब तक तोरा चालू रहतो धलैया 1 महीना के समझ हां 1 महीना के हां कल तू फोन करी काहे ने तू फोन करी बाप के आ 1 महीना में 1 महीना तक हम बैठल रहबे के हमरा ने शक लगे हम मोटरसाइकिल पर चली हमरा ने शक तोरा ने शक लगे जे बाजार हाट जैती मोटरसाइकिल पर चढ़ के सिया संगे नहीं तोरा शक लग हम अपना भर पूरा कोशिश में लागल छै त कैला ने दही कैला ने दही उ जाल चल मौसी लगतो कि दीदी लगतो के तक लगा के ये निकली इहे दित कर रुपया मोटरसाइकिल कसबेला ओकरा कहलिए तो नहिते आबे हो गाल बजबेला कल के तरह बाबू के वो अपने से कहबे तोहर बाबू त बहिर हो कान में रुइया ठुस के सुतल हो तोरा भरल तोरा हां मर जेता से ने कत उड़ेर पुड़ेर जेता टेंशन एक हमर खत्म भ जात बाप रे बाप मर जेते लेकिन एको बे नहीं कहते भगवान केहन किस्मत हमर लिखल केहन चली केहन घर में दलिद्रा के घर में हमरा पहुंचा देला जे घर में इंसान की इज्जत नहीं छे पैसा दौलत के लालच इंसान से मन तो सही में जहर मार खा के मर जाब लेकिन मरब तो लोग हमरे कत कुकर्मी छे मर जाबे से मंजूर छे लेकिन भाई को ले और नहीं जाब। एगो है सुनो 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 की भेला चाचा अनर्थ होइ छै की ई लाली के बेटा ओकरा घर में जे छै से कह जे केहन सुंदर अपन अनलकै पुतोह के। अरे दहेज दान तऽ कम बेस होइते छै कनी रहियो जाइ छै तै तकर ई लाली का की मंगला के बात कर छै ओकर जे बेटा मारि मारै छै कहै छै जे हमरा मोटरसाइकिल ले दहक मोटरसाइकिल अपना कमाय खटा के नहि ले हेतै। हां ओ छोरा हमरो कहै छलै कि मोटरसाइकिल गछने छल नहि देलक हन। अरे मोटरसाइकिल नहि देलकै तऽ कनी आगो पाछा देतै एगो के बेच लेतै अपन आ एगो रखने रहत आ ओहि दुआरे जी मारपीट करै छै आ काल्हि जे कोनो घटना घटतै जहर माहौल खायल हमहूँ सब पड़ा जायब गाँव से तऽ नहि दिक्कत वाला बात है। ई तऽ पूरा गाँवे के गाँव सुन भए जेतै तऽ पूरा समाज के अथी केना भेलै। हमहूँ परसू जाइ छलै तऽ हल्ला होइ छलै अगरा में हमेशा गुहा गिंजन होइते रहै। एहि पर जे छै से कोनो ध्यान दै जाहक अपने अपने काज में नहि रहि जाहक एकर एगो पंचायत करै नहियो मानल तऽ एकर पंचायत करऽ बुझलक ने आ नहि होइ तऽ अंतमे नहि मानतै तऽ एकरा पिता के एकरा बाप के कहल जेतै जे एकर कोनो जल्दी उपाय करू कम से कम एहि घर के लेल हमरा सबके शांति के लेल किया तऽ ई घटना हम देखने छियै एहिसँ पहिने केहन भयानक होइ छै केहन खराब होइ छै बुझि गेलहक। एहि पर ध्यान धक तू नौजवान छो एकदम बिल्कुल। एहन अगुआ के करत हैं सुनऽ तऽ हिनके अंगना गेल छलियनि अभी की बात बात की रहतै ई नहि छलथि अपने अंगना में आ ई बियाह दुनिया में ककरो कोई करबै छै जब तक बेटा के बियाह नहि भेल हन तऽ 75 बेर दुहार के माटि खेने रहत इहो आ बेटो आ अखन गेलियै ना तऽ हिनकर बेटा हमरा मारलक हत्ता पाइ हमरा साथे केलक जे किया ना गाड़ी लऽ कऽ दैया हम सिखा देने छियै गाड़ी लऽ कऽ नहि दैला। पहिल बात कि हम बेटा बेटा के अगुवाई हमरा दूरा पर आयल रही तऽ हम बियाह केलियै हम ककरो दुआरी के माटी नहि आर किया ना करथिन आब तऽ लोक जाइ छै अहाँ अंगना में जबै मुख्तारी करे तऽ हमर बेटा तऽ अखन हाथे बाही केलक हम रहिती तऽ घास ससार दीती। ए तऽ दुनू बेटा के जेला खिचड़ी खियाबे बढ़िया से जेला खिचड़ी आ खाना तऽ के हमरा धमकी दै छै गे जे हमरा धमकी दै छै घर के अभी खोल में गाँव में तऽ ई वाला नहीं है गाँव में ना गजर थाना दरोगा पुलिस अपने नचनिया ते ना बेटा नचनिया नटुआ जकाँ तऽ तो लगै छै नटुआ जकाँ तऽ तो लगै छै भाई बा कखनी भागाना तऽ तोरा भाई के खा लेबो से के खा लेबो तोरा सब के खा के बैठ रहबो से के मुंह में है जब हम केहन नटिनिया छी बुझले हमरा अंगना में गेले ना हमरा अंगना में गेले तऽ मांग पर खापर से मारबो मांग पर खापर से मारबो एकटा बाग लऽ के मांग पर धो देबो एकटा बाग लऽ के मांग पर धो देबो भागाना तऽ गाले मगिया सौतीन कहीं के सौतीन कहाँ के रहता नटिनिया चुंगली कहीं चुगली त तू छे भर गांव के झगड़ा लगेने फिर जकरा जकरा बियाह करैली एगे धोछिया जलवा से सब कनै छै, सब कनै छै। किया कहले? जकरा जकरा बियाह करै सब कनै छै। बेटा के घर में हरदी चूल्हा राक्षस नी कहीं के हरदी चूल्हा। खबरदार हमरा घर में का मरले त हमर बेटा हटाबाई कर देबो, हम जान देबो चीर देबो, चीर देबो, दार का फाड़ देबो के नंगतीनी कहाँ के रहितन कल्ला फाड़ बनै छै। हमरा से छोट छोरा के बियाह भेलै तकरा मोटरसाइकिल देलकै आ हमरा अखन तक मोटरसाइकिल नहि देलक। कहाँ के लगे, कहाँ के लगे? की कहलको बाबू? बाबू कहलकै कि जे 10-15 दिन और। अच्छा अब 1 महीना से फिर 10-15 दिन के टाइम लऽ लिखू। हैं कहीं ना साफ साफ की दै के माने नहीं करे हो तोरा बाप के, कहीं ना घुमा फिरा रहल, कहीं ना घुमा फिरा रहल, कहीं ना घुमा फिरा रहल। हमर की कसूर छै जे बेर बेर हमारे? तोहर कसूर नहीं हो, तोर बाप के कसूर हो, तोर my के कसूर है जे तोरा जैसन कलमुही के जन्म देलको, हैं कारी खोइया के जन्म देलको तोरा। गोर लागे छै। तू हमरा गोर नहीं लाग, तू सबसे नीक होतो तू हमरा छोड़ के तू निकल जो घर से बाहर, आ नहीं तो कहीं मोटरसाइकिल लऽ के तू 2 टाका में से 1 काम कर। मर जेबे से मंजूर छै, हमर अर्थी घर से निकल जेते से मंजूर छै, लेकिन हम कदम उठा नहीं सकै छी घर से बाहर। अच्छा अच्छा तो अर्थी उठते घर से अर्थी उठा दै छै, अर्थी उठा दै छै। बच्चिया जलमल के ई मजा उठा दै छै तोरा। ओ एतौ कीर्तन चालू छी, हमरा त रास्ते में कीर्तन हम क देलियै नीक जकाँ गे। आयल जे छलै तोहर मामी मौसी ओकरा की की कथले छी, की की कथल कह कह ना। हमरा से भेलन हाथा पाई, हम त डेन तोड़ दितियै मोटकी दांत वाली के, लेकिन की कहू भाग गेलै की तो आय अहाँ के बेटा के बियाह नहीं होत रहे त दुआरी के माटी खगोल ये कौन धोचा धोची बाजा वाला है बैजत क देली नीक से की। हमरा कहया कि आ अहाँ के बेटा हाथा पाई केलक, हम कहलियै हमर बेटा त हाथा पाई क के छोड़ देलक, हम रहती त ढासा सार देती नीक जा। ओकरा छोड़ न, एकरा की करबी से पहले कर, एकरा की करबी से कर। जब हर गांव चाहे चाहे उंगली कहिए देतै त तोरा ई घर में रह के कोनो हक नहीं छौ। तोरा डायना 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 धर तोड़ दे। मन त करे के ना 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 बेटा ई गलती नहीं कर, ई गलती नहीं कर, एकरा सीधा सीधा विदा करो। जो निकल निकल निकल। 10 दिन 15 दिन जना हम कर्जा मांगैत होइ, जब तक तू मोटरसाइकिल ला के नहीं भी ने तब तक तू हमरा घर में प्रवेश नहीं करी। जो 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 बुझली ने? निकल निकल। अगर 1 महीना के अंदर ही नहीं अलू गाड़ी लेके तकरा बाद की करबी, सोझे सोच तोहर बाराती सजा देबू बेटा, दोसर जगह सुन ना लड़की देखना शुरू कर दे। हां हम बुझै छी उ गाड़ी लेके नहीं होतो। हां हमरा पता है, भीख मंगा कहां से देते? हां कतऽ से देते। अइले तोहर बेटा तोर बियाह करब धूमधाम से, टेंशन नहीं ले। चल खाना दै छी।